ए, सुनै छियै? ए, कोना गेलियै? रिंच लगाउ ना। लपटे छी त लिनो कते छी छी आई। ए, बनते कि नहीं बनते कल? आ बनबे करते की लागल छै तऽ कि एगो। मिस्त्री के आना पड़ते? अरे मिस्त्री किया हेतै? जबरदस्ती वाला बात, मिस्त्री पाइ बेसी मांगल है, मिस्त्री हेतै? नहीं, यहाँ से नहीं हेतै तऽ मिस्त्री बड़ा नहीं, से करिते तऽ छी कहलियै। तऽ लिब अहीं करू ने तऽ। हमरा होती तऽ अहाँके गला कहती। सुनू ने, कहली है कथी? जे कनिया केना है, ठीक छै ने कनिया? ठीके है कि केना है? नहीं, हमर मतलब, हमर कहे के मतलब ई छलै, कनिया बहुरिया के जते दाबि के रखने रहबै ने ओते बढ़िया होइ छै। बेसी मुंह नहि खोले लए कहबै, नहि तऽ काल्हि भने कपार पर चढ़ि जायत। अहाँके बुझल नहीं है आय, हमरा सामने में, अहाँके सामने ओहि पर बजबो नहीं करते उ, ओहन दबा के रखने छै। नहीं, हमरा सामने में तो ओहने नहीं बोलते। हाँ। तऽ अहाँके सामने में नहीं बजबाक चाही। गदैया साउस बजते। ससुर के गाड़ी में कनिया सबके डराबक चाही, एकदम डर। हम तऽ ओकरा समझा देने छी कि ककरो सामने मुंह नहीं खोलऽ के है। हाँ, नहीं सएह कनिया कहलहुँ। छै, कनिया छै, कर सास बने के कोशिश नहीं करे। कनिया, कनिया। हाँ। ए बरो आये, अहाँ के कथी कहने छली हम? आय ओते जोर से बजते कनिया रह के कि मुनी मात्र हिलाबै है। संस्कार रहे तब ने, बाप माँ के संस्कार सिखेने नहीं। कथी करबै कनिया कहबै त? मुड़ी हाँ। हिलेतै। ए, ए, दबा के रखने छी कथी? खूब दबा के रखने है, करियो ओतै से दबा के रखने छियै। आ हैं? बिसरि गेल होतै। सब अहीं के खल खला नाम देला। डुबा। हम कहलियै हाँ। जे कनिया की केना छै? ठीक छै, की केना है? अरे ठीक छै से बात हमहूँ बुझै छियै ने, हम जापान मे रहै छी। जे कहैके मतलब ई छलै जे देखियौ, आइ काल्हिके कनिया बहुरिया होइ छै ने, जमाना उल्टा चलै छै। ओकरा जते दबावमे रखबै, जते मुट्ठीमे रखबै, ओते बढ़िआँ होइ छै। किएकि कनिया सबके चढ़ऽ बढ़ऽ नहि देबाक चाही आ ओकरा आवाज मुँह खोलि के नहि बोलबाक चाही सब सबके अगाड़ीमे। ताहि दुआरे ओकरा अहाँ सिखेने छियै कि नहि बात? गदैया, मुट्ठी के मुट्ठी के अंदर में रखने छी, बुझलियै? हाँ, ओहे हमर एते पढ़ने। दबा के रखने छियै ना। हाँ। कोई दानी मुंह मुसो जका नहीं बसते। हाँ, तऽ वही वही हेबाक चाही। बजाबै छी, देखू ना। कनिया, सुन त। हाँ। एमहर आब त। कहै छियै बड़ा एकदम सिखेने छियै, मुट्ठी में रखने छियै। हाँ करियै, ई कोन स्टाइल छियै? देखो बिचरू को, ओते जोर से बजे के जरूरी है? कथी कहने छली तोरा हम कि बजबै त कथी करे के है? मुड़ी डलाबे के है। कथी करे के है कनिया? हाँ, अच्छा, बेसी जे बजला ना त सोझे मुंह में टेप साटि देबो। त देखै छी, दबा के रखने छी। ओ बात ठीक है, मुदा अपन मन मर्जी घर में नहीं चलता। तोरो कहै छ, तू कान खोल के सुन ल। हाँ। पुतहु छ, बेटी दाखिल छल, मुदा अहाँ घर में जे अपन मन पर दिकल आ एको बार मुंह लगल साउस से तऽ हमर से खराब कोई नहीं हेतै, सेहो बात बुझलियै। आ हमरो से खराब क्यों नहीं है? हाँ। कि क्यों नहीं है। माय। कथी भेलो? तरकारी नहीं है। आगे तो सबके ठेका हमें लेने छियो आ तोरा कथी कहने छलियो? आय, आवाज नहीं निकाल के है। ए, देखलियै केना बजै छै? ऑर्डर दै छै अखन से। इएह सब से सिखेने तो छै हमरे की? ऑर्डर दे है। ई नहीं चलते हमरा घर पर, बुझलियै कि नहीं? हमरो घर में नहीं चलते ई। अच्छा, केना ठीक करबै से? हाँ, ठीक करू, जाउ अहाँ सब। चुल्ही में जा ता ठीक करबै कि एकरा। कतऽ गेलियै अहाँ? नीचा छी। आ की बाजू ना? कहली ठीक करबै एकरा, पूरा मुट्ठी में कस के मुट्ठी राखबै। ओना नहीं मानिए तो दियौ चमेटा, मारू ठुनका, लेकिन ठीक करके रखू। आब ठुनके देबै, देखू। आ भूखो लागि गेलै। आगे गेल सुना नहीं दे, भय भऽ गेल छै। अभी तक तू बाजार में करी छै, खाना नहीं बनलो अभी तक। मोन खराब छलै, सुतले छलियै। गे, तू मर कैला नहीं गेली? सुतले छलिए बाप के घर हो? आय, तोर बाप के माय के घर से सुतले रहली? हमर घर में ई सब नहीं चलतौ, कह देलियो। आ ई जे के सुतले छली, कथी कहली तोरा? खाली मुरी हिलावला मात्र कहलियो। और वाला विदेश में तो तू उदंड बनी छे, लाज पचौनी कहीं की। जल्दी जल्दी खाना बनाओ, खा के जेबे वाड़ा देख छिल, तोरा विवाह दर तो बना दै छी। चल, जल्दी जल्दी खाना बनाइए। मुरी हिलै ले, ओना नहीं, एना एना एना। हाँ, चल आना गे त यहाँ। ए, अहाँ सबके रह एते देरी लगा जा। जल्दी आउ ने जल्दी। हाँ, काका लड्डू बाबा कहाँ है? लड्डू के बजा दै छियै। हाँ बजा दे। अयो लड्डू। हाँ हाँ कहाँ छियै अहाँ अयो? बजिए नहीं हाँ। अच्छा ठीक है, तू बैसल रह। हाँ। बाबू है बाबू, की बात? ए प्रणाम बौआ। प्रणाम। कहलिए ऑफिस में गेल छलिए त अहाँ नहीं मिललिए त घर ही चलि एलिए, कोनो दिक्कत त नहीं ने? दिक्कत नहीं कोनो है, कनी कुर्सी लग देखी, कुर्सी ते त नहीं छै। बैसू ने, बैसू ने, अपने बैसू ने, अपने हाँ, बड़ कोन काज छै? बड़ आदमी छै, अपने बैसू। हाँ कोन काज छै, अहीं सब छी त हमरा एतऽ बनेने ने। हाँ, हाँ। ऑफिस में रहै छै। हाँ। कहू की काज? कहलिए कथी? हाँ। ई हमर कनिया भेलै। अच्छा। अहाँके तऽ बुझल है कि बेटा गेलै विदेश। विदेश, हाँ, हाँ, हाँ। तऽ ओकर विवाह दर्ता बनाबक छलै की? ए विवाह हाँ। दर्ता छलै बनबऽ के, तऽ ओ तऽ हम सही कऽ देबै सीधा, अहाँ जायब एके बेर बनि जेतै, ओहि लए हाँ, कोनो तऽ अहाँके दिक्कत छै। सही मात्रे चाही की ओहिमे? नाम की होइ छै कनिया के? की नाम है? लीलावती नाम है। कनिया बहू कहा की? नहीं। अरे तऽ बिना अखन जे छै चोर उचक्का सब एलैया जे घोघ तना कऽ ककरो दोसर आदमी के जे बना देबै तऽ हम ओकरा मुंह देखबै, ओकरा बात सुनबै, तखन हम ओकर सही नहीं करबै। तो हमरा पर भरोसा नहीं बौआ, एते साल से भरोसा हम के गाँव में बात छी। नहीं है, कुर्सी पर्ची हमरा पर कलंक लगतै। कनिया के मुंह देखब हम, ओकर बोली सुनबै, तकरा बाद कहियो बाजल कनिया के नाम की छौ? कनिया मुंह देखा दिया, रुको ना, मुंह देखा दियो ना कनी। मुंह खोला कहियो ना। काली कनिया बोरिया मुंह नहीं खोले है की? मुंह नहीं खोले छै तखन तखन छी ना। तखन बियाह दर तो नहीं बनै छै कनिया बोरिया के। खोला मुंह खोल जल्दी। गे बेट खाओ की लकवा वाली के कोरी फुट खानदान के लकवा धरतो तोरा कोर फुटनी धतिया ही गुलक्षणी। ओते दिन से हमने घर में दबा के रखले छली, एकरा तो छोड़बे नहीं हम। अहाँ के पुतोह के छलिए दैत के रखे तो ऊपर रे ए कोनो काज नहीं अहाँके करब, चल जाब अहाँ अदालत करऽ लए, हमरा लगमे नहीं है। तो है ने काली मुंह खोलू त मुंह खोलते त कर तऽ मन के मुंह त खोल निकलि दे जेतै ना। मुंह खोल हम किना गेलहुँ, अहाँके पुतोह बिखे उगलैया। तो दबा के रखने छली त बिख नहीं उगल त हमरे उगल। हाँ तऽ जाउ ने दबा के उठा के राखू, हम काम नहीं करै छी। तोरा देख छी आके हम वोट ए नहीं अहाँ देबै। कोन ढंग के छी? वोटे नहीं ए अहीं देबै। वोट से हम जीबै छी ना, जाउ ना बाबू। तऽ, आब जे ई सब आइ हटल ना, अच्छा। बहुरे के भगा दिया। हाँ, नहीं कोनो काम नहीं नहीं रहल। रहे ने, रहे, जाओ, जाओ निकलो वहाँ से। भगा दे। ई